नमस्कार, अखन अपने सब देख रहल छी द शौर्य मिथिलाक यूट्यूब चैनल आ आइ हम पुनः से उपस्थित भ चुकल छी नेहा झा। दर्शकबिन, अखन अपने सबके बुझल हैत जे विश्व कोरोनाक उग्र महामारी से एकदमै बेसी पीड़ामे अछि। तहिना नेपाल सेहो एहिसँ अछूत नहि अछि आ नेपालमे सेहो लॉकडाउन जारी अछि। ओहि सब पर केंद्रित रहि कऽ आइ हमसब एहि वीडियो के निर्माण केने छी। एखन विश्व कोरोना वायरसक संक्रमणक त्रास में अछि। शक्तिशाली देश सब चीन, भारत, इटाली, अमेरिका, फ्रांस, स्पेन सहितक विश्वक अनेको देश सब कोरोना वायरसक अर्थात कोविड 19 के महामारी सँ अछूत नहि अछि। शक्तिशाली देश सब में सेहो कोरोनाक महामारी उग्र रूप लेलाक बाद नेपाल सरकार सेहो बीतल चैत 10 गते एक हप्ताक लेल देशभरि लकडाउनक घोषणा केलक। मुदा तही के बावजूदो महामारी फैलबाक खतरा देखलाक बाद सरकार पुनः चैत 18 गते सँ लऽ कऽ चैत 25 गते धरि लकडाउन केने अछि। देश में लॉकडाउन लागू कयल आइ 10 दिन भऽ चुकल अछि। सर्वसाधारण सब में जनचेतना बढ़ैत गेलाक बाद एखन ओ सब स्वस्फूर्त रूप में पालन कऽ रहल छथि। ई वीडियो हम सब लॉकडाउनक पहिल दिन अर्थात बीतल चैत 10 गते लेने रही आ ई वीडियो सब जनकपुर धामक चौक चौराहाक संगे धनुषा सँ महोत्तरीक बर्दिवास अबैत काल धरि के अछि। ओना देखू लॉकडाउनक असर कोना कऽ पड़ल अछि। अपने सब देखैत हैब जे किछु सर्वसाधारण सब सड़क पर चलि रहल छथि प्यारे प्यारे। बस आश करी जे हम सब जल्दी एहि महामारी सँ मुक्ति पाबी, तें सतर्क आ सुरक्षित रही। हमरा सभक ई जानकारी मूलक वीडियो अपने सबके केहन लागल ताहि के लेल अपने सब हमर सभक द शौर्य मिथिलाक यूट्यूब चैनल के वीडियो सब पर कमेंट जरूर करी। तहिना जँ हमर सभक वीडियो जानकारी मूलक या नीक लागल हुए तऽ लाइक आ हमर सबके चैनल के सब्सक्राइब जरूर करी।